बाप रे बाप रे। खाय पिए वाला सामान सब फेंक पल्ली पलोथिन सब तऽ घिना कऽ सब अंगने घरमे राखै छै। आ कनो से आयल गेल अयतै कोइ तऽ की कहतै जे कनिया केना रहै छै निर्घिन बना कऽ अंगना घरके रखने। आ एहन जान यऽ दुर्जीवा हमरा होइए नहि झुकल आ नहि होइए बाहर की कहू। सुनू ने। की? कतऽ जाइ छी? जाइ छै बाजार। बाजार जाइ छी? हाँ। कहलहुँ कि जे एगो बौआ वाला फोटो नहि ने। तोर दिमाग में खराब भऽ गेल हँ? हाँ? अहाँके किछु भी कहै छी तऽ एना किला गोसाइत रहै छी? कैला नहि बजी? की हमरा बच्चा नहीं चाही छलै तैयो जबरदस्ती तू बच्चा लऽ लेलही कि हमरा बच्चा चाही, हमरा बच्चा चाही। नहि हम कमाइ छै, नहि खटाइ छै, नहि कुछो करै छै, कतऽ से पालन पोषण करबै? देखियौ, बच्चा लए अहाँ कले चिन्ता करै छी? माँके देखै छलियै, बाबूके देखै छलियै, हरदम ककरो अङ्गनामे जे देखै धिया पुता तऽ हुनकरा बहुत शौक छलै जे हमहूँ पोता पोती खेलायब। आ जाहि घरमे एगो बाल बच्चा नहि रहै छै ने, ओ घर अङ्गना कोनो घर अङ्गना लागै छै? आ आइ निकालि तऽ हमरा बच्चा लैए पड़िते रहए, बियाइए पड़िते रहए, तऽ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ओ बूढ़ा बुढ़ियाके शौक छलै, बूढ़ा बुढ़िया अपन खेलेतै आ कुदेतै जे करतै, लेकिन हम नहि कुछो कऽ सकै छी। सुन, चिन्ता नहि करू। यो बाल बच्चा भगवानक देन छै। एक बेर मांगे लए जेबै डगरा कोनियामे कऽ आँय, आ भगवान दऽ देलखिन तऽ एना किया मुँह भगवान के नहीं देने, तू जबरदस्ती ले ली है। हम तोरा मना करै छले बेर बेर, तैयो तू जबरदस्ती नहीं, हमरा चाही बच्चा चाही। की भेलै रे? ऐ अच्छा जाओ जल्दी चलि आम, फोटो एगो नेने आम। की भेलै? कथी ले? जब हम मना कर छले कि हमरा बच्चा नहीं चाही, बच्चा नहीं चाही, तो जबरदस्ती बच्चा लऽ लेके हन आ तब फोटो ला दिया, तऽ ई ला दिया, उ ला दिया। ते सारा दुआ केहन छै नसीब के जड़ल, तू ककरो तऽ होइ नहि छै। हाँ, ककरो धिया पुता होइ नहि छै, सात मुर्ख बौआइ छै। उएह कहथिन। एकरा भऽ गेलै तऽ तू कथी कहै छै, हमरा धिया पुता नहि चाही एखन? खिएबी तू ही? हाँ? पालन पोषण तू करबी, दवाई भी इलाज कुछ होते, मन खराब होते तू ही इलाज हाँ, हम करबी? करबै। हमरा शौक यऽ कि हमरा पोता पोती चाही। तऽ चाही तऽ तू ही एकरा रखी। किछु नहि कही, समय से एकरा फल फ्रूट ला के दही। हम जे कुछो जे नहीं लाके देबो। हम कतऽ से लाके दिए? तोहर मरलाबा बाबा आन के देतौ। हम नहीं लाके देबो कुछो। तोहर मरलाबा बाबा आन तू के अपन देतौ। सब कुछ करिए, जे करे को करिए। तोरा सबके खुशी हो ना जे पोता पोती चाही, हमरा खुशी नहीं, हमरा बाल बच्चा नहीं चाही। बाल बच्चा नहीं, ई एनाहिते नहीं पुत्रे रह घूमता, छोड़ देथिन। बाझे घूमता। कथी के हल्ला छै? देखा देखा, माथा माथ में भूसा खसली सब दुआ के। की भेलै? की भेलै धिया बौआ? पुता नहीं चाही एकरा। धिया पुता भऽ गेल तऽ एकरा टीस मारऽ लगलै। टेस किया नहीं मारते? तोरा हम मना केने छलियै ना कि हम अभी कमाई खटा नहीं छी, काम काज नहीं लगै, बियाह शादी नहीं करब, तो जबरदस्ती तू बियाह शादी करवा देला आ बियाह करे ला तक जबरदस्ती मौगी बच्चा ल लेला। ए तऽ धिया पुता हुआ वाला छौ, आब तऽ कमा जेबही ना। करम जरुआ, सबके बियाह भऽ जाइ छै तकरा बाद नौकरी होइ छै, आ जीवन आ भर नहि ककरो पहिले कमेबही तऽ नौकरी जीवन भऽ जाइ भर छै बच्चा नहि आ लेबही तब तऽ। बियाह होइ छै। एहिके मतलब की है? कुमारे रहिता बियाह नहि करती है? हमरा सबके शौक नहि अछि पोता पोती खेलबाके। हाँ तऽ खेलाबा ना सब हैं? कुछ भरपाई करिहा तू। हम कुछो नहीं करबै, हम कमेबे खटेबे नहीं करै छी तऽ हम कथी करबै? कमेबे खटे रे, कोशिश करबी कमा के तखन ना है। निठल्ला घरमे आ बच्चा ओहिना भऽ गेलै है। मुँह नहि खोला कहि देलियौ। आठ है, 8 बजे मे किल्ली ठोकि कऽ सुति रहै छलियै है। 8 बजे में किल्ली? अहाँ इएह करू, इएह सब बचल है उमर में अहाँके। है, कथी कहियै तऽ? ज्यादा रहै छै तऽ धिया पुता सबके होइ छै। आ जे कमाइ छै तकरो धिया पुता छै, जे नहि कमाइ छै तकरो धिया पुता होइ छै। तो नहि कमाइ छै तऽ कमाइ जो। हाँ। आब धिया पुता भेलौ ने, आब टेंशन बढ़लो, जो कमो। हम नहीं जिंदगी में नहीं कमा सकै बच्चा छी। आइ ने काल्हि तऽ भले हमरा बच्चा नहीं चाही छलै, बस भऽ गेलै। है, तोर सबके लूल लांगर छै रे, है, लूल लांगर छै। कतऽ जाते मुँह नहीं लगाबा। माय छौ। अच्छा, जबरदस्ती ठीक तू छै। शादी किया करे ला? जबरदस्ती शादी करे ला। अच्छा ठीक छै, नहि कमेबही ना, जो जो ठंडाइली करी है भराई आई है भाटी खाई अच्छी तरह सुतल। हाँ तऽ काल्हि समझा दही, हमरा कोनो सामान ला रे तो नहीं। हाँ, नहीं कहतौ। काल्हि के डेट में धिया पुता होतो, मन खा कहतो दवाई आन दे, ई आन दे, ऊ आन दे, तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं होतो। किछु नहि कर तू, ए। शांति से रह जो। सबटा एकरे दोख छै, हिनकर नहि दोख छै। धिया पुता किया हेतै? अहाँ जे बूढ़ भऽ गेली, नाक लागले है। हाँ। हाँ? एहन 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 गप करबै बेटा ले? है तऽ बेटा एहन एहन गप है, है तऽ बेटा एहन एहन गप करतै तऽ की कहबै? हैं? चलू, अहाँके जे चाही से हमरा कहब, हम हाँ, नहि लेता बेटा। अहाँ जाउ जाउ अहाँ। हम कतऽ जाउ? हमरा तऽ अहाँ सब पहिने माथ खराब कऽ दै छी। ये हाथ जाउ ने, किछु किछु लऽ लेबै। कथी लऽ लेबै? 2 दिन से कहै छलियै माछ लगी, माछ लऽ लेबै या फल फूल लऽ लेबै, सेब अंगूर सब लऽ लेबै। अंगूर लऽ लेबै? हाँ, कनिया लऽ लेबै, अच्छा जाउ। ठीक छै। आ सुनू ने, आ हॉर्लिक्स जे कनिया पियै ओ छै तोरा राखल छै, यहाँ जाउ, जतबा करी ओतबा करू ना। अच्छा ठीक छै, ठीक बस छै। बनाना सरद बा बुहक पोता कहाँ से बता ले हमरा माथ में। जा जाइ छी कनि एकरा पीयूसी से भेंट कऽ अबै छियै फुआ से। अहीं ओतऽ जाइ छलियै। हमरा एहिठाम? हँ। कथी लए? हम तऽ हिनका एहिठाम जाइ छलियै। हमहूँ तऽ हिनके एहिठाम जाइ छलियै। देखिए, मालूम रही तऽ हम घरे रहिती। अरे जे ओ शनिचरीके जे बियाह करेलियै तऽ कहियो तऽ गेलियै नहि, बुझलखिन? आ शुभ समाचार जे सुनलियै जे कनि छै होइवला, तऽ केना नहि जेबै से? बाप रे बाप, ओकरा पाछू तऽ पाइ के पाइ नहि बुझै छी। ओ खिबै पिबै छथिन ने बढ़िआँसँ? कहै छी, देखियौ, कनि होर हमरा बेटा के मन छलैया कि हम कतौ नीक मतलब नौकरी चाकरी करती तहन बच्चा लेती। आ पुतोह हमर समझदार छै। हँ, तऽ आब हमरा हमरा बुढ़वा के शौक श्रद्धा देखला से धिया पुता लऽ लेलकै, तऽ हमरा सबके एहिसँ बड़का खुशी की चाही? की वएह छै ने, देख, आइ बच्चा हेबे करतै, काल्हि बच्चा तऽ भने नमहर बेटो हमर मायने जतै। आजकल के धिया पुता छै, ओकरा नहि दिमाग में घुसै छै। मायने जतै, धिया पुता बेटा बेटी भऽ जेतै अपने बुझि समझा दिहथिन जे बादमे आसमज करिहे, अभी ओ दै जे होइ छै से। लेकिन एकटा चीज अहाँके कहि दै छी, जायब तऽ भेंट कऽ के कहि देबै। हम रहबै तऽ हमरा हमरा सामने में कहि देबै, नहि तऽ असगर में कहि देबै भतीजी के। कथी कहबै से कथी? जे चीज आन आन के दै छी हम, चाहे बुढ़बा चाहे छौड़े आन के दै छै, आधा खाइए आधा जियान कऽ कऽ के फेकैए। एहन एहन समय में लोग खतै पीतै नहि तऽ केना होतै? देखथुन, आँय? खाइत नहि हमरा नीक ना लागै ना छै। अहाँ कहबै नीक नहि लागौ चाहे दुआरे। लागौ, अहाँ अहाँके एहि लेल कहऽ चाहै छी कि हमरा जेहन बेटा हमर चाकर चौरठ है, तेहन हमरा बाघ सन के पोता पोती चाही। तऽ एगो बिलार चीज जकाँ सुनू। आ एते खियाबै पियाबै छी, हमरा सुखल खिखिर जकाँ नहि चाही। हमर बात सुनत पहिले तऽ। हमरा खानदानमे कहै छै पातर छितर, से पहिले कहू तऽ। एकटा इएह तऽ ओकरो बियाह कऽ कऽ एलै हन, खिएथिन पिएथिन, हवा लगतै, ओहो मोटा जेतै, से पहिले कहू। नहि, हमरा खानदानमे सब गोरे भुभुक्का छै। आब माय बापके कोखिके आ कुम्हारक आबाके तऽ कोनो ठीक नहि रहै छै जे केहन निकलै छै नहि निकलै, से पहिले कहू। भगवान हिनका देखियथिन, बाघ सनके पोता देतन, बुझलखिन? आ केहन सुन्दर हेतै से, हिनका बेटा से सुन्दर ओ हेतै। हमरा खानदान पर जेतै, हिनका खानदान पर नहि जेतै। हँ, तऽ से हमरा बुझलखिन? हमरा खूब भर कोरा के मोटगर पोता पोती चाही। तऽ हेबे करतै ने, केना चिंता कर। लेकिन खाइ खाय पियै पिए नहि भतीजी, ताहि लेल कहलियै। अरे तऽ से कहबै, लेकिन ओकरा नहि नीक लगैत हेतै, बुझलखिन? कतेके खाना बच्चा रहै छै पेटमे तऽ नहि नीक लागै, से नहि बुझै छथिन। कोनो बच्चा नहि भेल हन से कहत ने। ओ हम बुझै छी, लेकिन जाके अहाँ बुझा देबै। अच्छा, हम बुझा देबै, एहि लए कोन बात छै? लिउ तऽ। ओकरा ठीक छै। मन तन पचपचाइत हेतै। अहीं ओतऽ जाइ छली तऽ आब की करऽ जइयै? जाइ छी घर। घर जाइ छथि? चलू तऽ, चलू ने। चलू, जाइ छी कोनो पत्ता पुत्ती झड़ै छै अंगना घर, अंगना घर माय। भिनसरसँ दर्द कम जे कमे कमे होइ छलै, आब नहि लगैए बर्दाश्त हैत हमरा से। माय गे, बाप रे, माय गे, अब नहीं, अब नहीं गई मैं, अब नहीं गई मैं। बाप रे, मैं गई, मैं गई, बाप रे, अब नहीं, अब नहीं गई, मैं गई, अब नहीं गई, मैं गई, अब नहीं गई, मैं गई, अब बाप रे, बाप रे, बाप रे, अब नहीं, अब नहीं ना, खुद जी गया। चाचा, कहाँ जाइ छी? गोर लागै छी। खुश खुश रह। अहाँ यहाँ जाइ छलियै? हमरा ओहिठाम? हँ। हँ। की? अहीं ओतऽ जाइ छलियै। की? कहियो ने, कहिया जाइ छलियै जी? ओ जाइ छलियै कनि पाइ ले। पहिले? हँ। हमरा सँ? हँ। ए भगवान! सुनियो ने चाचा, हिनका काम उम नहि लगै छै अभी। कतहु जानबे काम करै हमरा छी। कोइ राखिते नहि आ छै। डॉक्टर यहाँ जाइके जरूरी छै, इएह चलते अहाँ से हम पैसा मांगै। कतऽसँ पाइ देबह? आँय, हमरा घरमे तऽ बुझिते छह जे हमरा पुतोहुके अपने जन्मासुत हुअवला छै, तकरा दबाइ दारू फल फल्लाँ चिल्लाँमे तते खर्चा होइ छै। अहाँ तऽ सुनै छलियै सुइत सब पर लगबै छियै। हे, सुइद पर लगबै। तैं कहलियै भाइ कि जाइ छियै लऽ लेबै। हँ, तऽ सुइद पर लगबै छियै। हँ। लेकिन अखन रहतै तखन ने हमरा चाचा, घर। ज्यादा नहि मांगै छी, दिअ ने 2000 रुपैआ। अरे कहलहुँ ने, हमर बेटा तऽ अपने जे छै से निठल्ला बैसल छै, नहि कमाइ छै। देख, कते दिन बियाहके भऽ गेलै, आइ तक बच्चा उच्चा नहि होलै। जाइ छै जाँच उच करा लेबै। अखन हमरा लग एकटा पाइ नहि छ आ काम धंधा करबा से नहि। हम काम करबै कि हिनका कहियो ना। हमरा काम मिलते नहि छै कतौ, रखते नहि छै। काज नहि भेटै छै। नहि, नहि मिलै छै। हिनको से चोर चोर छै, देखै छै कते काज करै अहाँ छै। धरा देबै काज। सर्कस में किया ने भर्ती भए जाइ किया छ? करै छी? हैं? रुकू ना। सर्कस में नाटक में किया ने भर्ती भए जाइ छ? तोरा नहीं आबै छौ कतौ ऑफिस में हुआ, कतौ हुआ। ये ऑफिस में हुआ, पढ़ल लिखल छै ते पढ़ल छियै ने, इंटर केने छियै। इंटर एते कथी केने लए छै। बजै छी ने? हैं? हैं? मांगनी तऽ नहि है तऽ कहियौ ने कि नहि है। नहि छै तऽ हैं? काज नहि भेटै छै। एते झगड़ा करैत मिलती रहै तऽ मांगबे अरे नहि नहि छै, कहलियै ने नहि सब सब बोलियौ ने तऽ किया एते झगड़ा करली, एते बात ए, कहलियै रौ हमरा, बा। हैं? बिन मतलब के? बिन मतलब के? हैं? बिन मतलब नीक बात कहै छै तऽ अहाँ खराब कहाँ लागै नीक छै। अहाँ बड़ नीक हमरा कहली, बात बड़ नीक कहि देली। बेइज्जतिये एक कऽ देलहुँ। पैंच उधार मांगै लए चलै छ आ ताहि पर पैंच एते मांगू तऽ टेढ़ी अहाँके छ। नहि देम हैं? कि पचा लेबै कि खा जायब अहाँके पैसा? ए तोरा तऽ नहि रहबो करतै तऽ नहि देबऽ। हाँ। तोहर तऽ नियत आब अहाँ लगैया सामान वाला खराब नहि छ। जायब। ए थूको धरै लए नहि देब, हट। थूक धरै लए नहि। बाप रे बाप, बाप रे बाप रे। गिने की भऽ गेल गे बाबू के? जा जा की तऽ छटपटा छै बैठ कऽ। की भेल? जा। अरे जे बही भेलै। की भेल गे? नीके छलैया, की भऽ गेलै? देखो ना। दर्द होइ छै ककरो तकरो कुछो लागल छै जे नीचा मे पड़ल छै। बाप जल्दी से लाथुन ना, कोइ छेबो नहि करै। भगवान के बाप रे बाप, बर्दाश्त खतम गेल। रे मंगला छै की करी बा होतै छिछि आइ के हमरो देखै छी। बाप रे बा, के धरै छै। केना कऽ की करियै से कहू। कनिया हटा गेला, दम धरू, दम धरू ना। मर गेली। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप, दम धरू, दम धरू। तऽ कते बेचैन छै। की भेलै गे, की भेलै? हमनी छलियै अंगना में, एक आबे धुआं उठै नी सारा दुआ के। एहन स्थिति में धुआं उठै छै तोरा। रुकू ने ये। दम मार, दम धरू, दम धरू। नीचा मार। कोनो दिक्कत होतै हम हॉस्पिटल ल चलब, कोनो बात नहि। हॉस्पिटल एतै भऽ जेतै, हॉस्पिटल कथी लए लऽ जेतै? देखियौ तऽ पेट गोली आयल छै। आँय? पेट गोली आयल छै की? हँ भऽ जेतै, होय वाला डर तऽ भऽ रहल छै। रुकू रुकू। अब नहीं, अब नहीं, मैं गई। चल लगे।